पापा के एगो काज बताउ जे अहाँके बड़ नीक लगैत हुए। बोलो, बोलिए जी। अच्छा, और माँ का एगो काज? वेरी गुड। और शिक्षक का? जी। मम्मी सब घर का पूरा काम करता है, खाना बनाता है। वेरी गुड, बैठ जाइए। पापा पूरा घर का खर्चा उठाते हैं। वाह, क्या बात है, कला थाली बजाओ इसके लिए। हाँ ठीक है, बोलियो बहिनी, कहियो कहियो। हाँ, और पापा मेरे पढ़ाई में हिंट देते हैं। पढ़ाई में हिंट देते हैं? अच्छा, कितना हिंट देते हैं? अच्छा, नहीं रहते हैं ना, ठीक है, नेक्स्ट। ठीक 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 ठीक। अच्छा, अबै छी ना। की नाम यऽ? कहियो दूगो वर्ड। माँ के बारे में। माँ और पिता के छै, घरके सबटा खर्चा निकालै छथिन और टीचर बढ़िआँ पढ़ाबै छथिन। ठीक, नाम कहि दियौ। अंकित कुमार झा। कतऽसँ अबै छियै? मधेपुरसँ। जी, कहियौ, परिचय दियौ। आकाश कुमार सहनी। पापा हमारे लिए कमा के लाते हैं, माँ घर का सारा काम करते हैं, टीचर हमें ज्ञान देते हैं, कुछ अच्छा सिखाते हैं। वेरी गुड जी, नेक्स्ट। संजय गुप्ता। हाँ, कहियो कहियो। मम्मी खाना पका, टीचर मेरे ज्ञान। वाह, चलिए पीछे स्लाइड, बोलिए, बोलो बोलो बोलो, आप छूटे हुए हैं। देखो ये मन की बात है, नहीं भी कोशिश करो, हम तुम्हारे पेट से ठीक है, ठीक है, नेक्स्ट। और हाँ, सब गोटा के नमस्कार, जय मिथिला, जय परिवार। हमसब कहबे कलहुँ, संस्कार क्लासेस छै, एहिठमा कोचिंग संस्था छै मधेपुरमे। हमसब सुबह से छी लगातार कवर कऽ रहल छी हरेक कोचिंग, हरेक हाई स्कूल से लए कऽ मिडिल स्कूल तक गेलहुँ। तऽ आओर जानै छी गुरुकुलके गुरुदेवके सर की नाम भेलै, परिचय दऽ देबै। गौरव कुमार मंडल। 10th क्लासके साइंस पढ़बै छियै। तऽ की ई हमसब हैशटैग MPT पर हमसब काज करै छी, की लगैए, ठीक छै, गलत बात छै कि बढ़िआँ छै मुहिम? सर, ई तऽ मुहिम ठीक छै, बच्चोके होइ छै जे MPT के प्रोग्राम छै, गार्जियन सबके की काज छै, की काम छै, टीचरके की काम छै। आओर कोनो सन्देश देबऽ चाहबै नया बैचके बच्चाके? नया बैचके बच्चाके यही सन्देश देबऽ चाहबै जे बढ़िआँसँ मन लगाए कऽ पढ़ू, आगे अपन लाइफ। ठीक छै, ठीक छै, धन्यवाद सर। तऽ धन्यवाद सब गोटाके, जय मिथिला, जय परिवार। 626 नंबर एपिसोडमे हमसब रहौं मधेपुरमे छी लगातार। Sanskar commerce science college sir, science sir पढ़बै छथिन जे वर्तमान एखन उपस्थित छथिन। आओर तहे दिलसँ हमसब इएह संकल्प करै छी, पर डे अपन MPT के क्लासेसमे हमसब इएह कहै छी, कोनो भी स्कूल कॉलेज सर, तऽ माता पिता गुरु तीन गो चीज एहन पैरामीटर छै, हेलीकॉप्टरके पहियावला छै अहाँके, जे एहि तीनूके बिना अहाँके फ्लाइट नहि उड़ि सकैए। तऽ वएह जिन्दगीके दरमियान छै माता पिता गुरुके। सब गोटाके धन्यवाद। अपन सहयोगी अंजलि झा सङ्गे अहाँके रोशन सङ्गे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद सब गोटाके, फेर भेटै छी।